नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग सँ। नेपाल में थप 14 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1590 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 11 गोटे आ 944 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 3 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शनि दिन किनको मृत्यु नहीं भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 11 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,288 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 104 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सत्ता गठबंधन दल स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम एसपीपी के विषय में प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा संग छलफल केलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल, माओवादी के अध्यक्ष प्रचंड, जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव आ अपने शनि दिन छलफल केने संगे एसपीपी के संबंध में प्रधानमंत्री देउवा संग छलफल कर निष्कर्ष निकालने जानकारी देने छनि। शनि दिन पार्टी के युवा विशेष जिला कमेटी के शपथ ग्रहण कार्यक्रम में नेपाल एसपीपी समझौता नहीं करब एहिसँ पहिने ही प्रधानमंत्री स्पष्ट क चुकल, मुदा एहि के चर्चा परिचर्चा अधिक भेला से पुनः छलफल करऽ पड़ल जिक्र केने छनि। अध्यक्ष नेपाल राष्ट्रीय अन्योल के चिरैत एसपीपी के सत्य तथ्य बाहर आनऽ पड़त उल्लेख केलनि। एसपीपी में अधिक बहस भेलाक बाद एहि ऊपर खोजी कयल गेल आ एहि संगे सांसद में एहि विषय पर हंगामा मचेने दल एहि में जुड़ल बात खुलासा भेल जानकारी देने छनि। तहिना ओ सरकार आ सेना के धारणा बुझैत एसपीपी अगाडि नहि बढ़ब विषय पक्का पक्की भ चुकल धारणा रखने छथि। एसपीपी का कुरा भनेका के हो त? हामी सबै अलमलमा परेका छौँ। पहिले त हामीले बुझेका थियौँ एसपीपी नामको कुनै चिज दस्तावेजै नेपालमा आइपुगेको छैन, सही नै भइसकेको छैन भन्ने पनि सुन्यौँ। थियो भने अरूको पालामा भएको थियो भन्ने पनि सुन्यौँ। अब तिथि मिति हेर्दाखेरि अब ककसको पालामा भएको हो, अब योले गहिरो प्रश्न खडा गरेको छ। त्यस हुनाले अब हामी के भनिरहेका ओ सब देशभक्ति के झंडा आ लोकतंत्र के झंडा अपन पार्टी कहियो नहीं छोड़त स्पष्ट केलथि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के आगा ऋणी साहू बीच कहा कही भेल अछि। शुक्रदिन जनकपुर धाम उप महानगर पालिका 5 के सुरेश यादव आ कलासी देवी महतो बीच महिला सब घमसा घमसी भेल अछि। सुरेश देने ऋण गांव के महिला सब चुकता केलो पर कागज फिरता नहीं करत मुद्दा केने महिला सब के आरोप रहल अछि। साहू सुरेश गांव के करीब 20 गोटे महिला ऊपर जिला अदालत धनुषा में मुद्दा देने छनि। महिला सब सेहो ऋणी सुरेश ऊपर आपराधिक विश्वासघात तथा मीटर ब्याजी के कार्यवाही कर कहैत जिला प्रहरी कार्यालय में निवेदन देव गांव से आयल छलनि। रवि दिन हिनका सबके निवेदन दर्ता कर प्रहरी आश्वासन देने छनि। महिला सब साहू सुरेश ऊपर हाथ पात समेत केने बताओल गेल अछि। चुकता केने मुदा फिर्ता लेब, देने पैसा कटौती कर आ धरौटी देल गेल जगह जमीन फिर्ता कर महिला सब मांग केने छनि। सुरेश ऋण द क सब संग 4 गुना बेसी कपाली तमसुक बनौने, अधिक ऋण देने पैसा मिनाह नहीं केने हिनकर सबके आरोप रहल अछि। धनुषा के प्रहरी नायब उपरीक्षक प्रदीप छेत्री बाहर सामान्य वाद विवाद भेल। बाहर विवाद भेलाक बाद साहू सुरेश अपने से जिला प्रहरी के परिसर भीतर आयल आए हिनका नियंत्रण में नहीं ल क बाहर विवाद भेला के बाद सुरक्षा देल गेल आ ई अपन कर्तव्य रहल ओ जानकारी देने छनि। आब समय निर्धारण करैत दुनू पक्ष के छलफल में बजायब आ संगे समस्या समाधान के प्रयास कयल जाइत जानकारी देने छथि। गैस सिलिंडर विस्फोट भेला से रौतहट में एक गोटे वृद्धा के मृत्यु भेल अछि। गढ़ीमाई नगरपालिका 1 समनपुर में शनि दिन भिनसर भानसा बनाई रहल क्रम में गैस विस्फोट भेला से वृद्ध के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। मृत्यु भेल में गढ़ीमाई नगरपालिका 1 समनपुर के वल्ली सहनी के 70 वर्षक पत्नी जसोधिया देवी रहल छनि। खाना बनाबऽ क्रम में गैस सिलिंडर फुटलाक बाद सहनी के घटनास्थले में मृत्यु भेल स्थानीय राजू सहनी जानकारी देने छनि। आइ भिनसर 8 बजे गैस विस्फोट भेला सहनी जानकारी देने छनि। घटना के विषय में अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी देलक अछि। महोत्तरी के भंगा स्थित बिगही नदी से अवैध उत्खनन केने 4टा ट्रैक्टर के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। भंगा नगरपालिका 9 स्थित बिगही नदी में नुका छुपा कऽ अवैध रूप में नदी जन्य पदार्थ उत्खनन कर रहल अवस्था में सीतापुर भंगा से गेल प्रहरी टोली 3टा ट्रैक्टर बृहस्पति दिन नियंत्रण में लेने अछि। प्र 2 0 2 0 0 1 त 950, प्र 2 0 3 0 0 1 त 57 11 आ ज 1 त 51 8 91 संगे ज 2 त 92 88 नंबर के ट्रैक्टर के प्रहरी नियंत्रण में लेने जानकारी देने छनि। ट्रैक्टर आवश्यक कार्यवाही के लेल भंगा नगर पालिका के कार्यालय में पठायल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। महिला उत्पीड़न विरुद्ध काठमाडौँ में युवा सब प्रदर्शन केने छनि। शनि दिन काठमाडौँ में महिला उत्पीड़न विरुद्ध खबरदारी करैत युवा सब प्रदर्शन केने छनि। ओ सब गोटे घर, कार्यालय आ समाज सँ महिला हिंसा के घटना घटैत आयल आ एहि के सजाय होबय पड़त मांग केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब संपादक ज्यू के तपाईको न्यूज रूम सुरक्षित स, प्रिंसिपल ज्यू के तपाईको कॉलेज सुरक्षित स लिखल प्ले कार्ड प्रदर्शन केने छथि। सशस्त्र प्रहरी शुक्रदिन साँझ सप्तरी से अवैध तेल सहित भारतीय ट्रक नियंत्रण में लेने जानकारी देलक अछि। हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 1 कोसी बैरेज स्थित पूर्व पश्चिम सड़क खंड से 1500 टीन रिफाइन तेल नियंत्रण सहित भारतीय ट्रक लेने सशस्त्र प्रहरी निरीक्षक किसमान तमांग जानकारी देने छनि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल यूपी 75 एम 3695 नंबर के ट्रक अवैध तेल के साथ ट्रक चालक भारत उत्तर प्रदेश के कानपुर प्रांत देहान के 38 बरखक अवध बाबू आ सहचालक 23 बरखक धीरज कुमार के सेहो नियंत्रण में लेल गेल तमांग जानकारी देने छनि। तेल के बाजारी मूल्य करीब 54,96,000 रुपैया रहल अछि। नियंत्रण में लेल गेल ट्रक के दाम 55 लाख आ तेल के दाम 54,96,000 रुपैया रहल तेल सहित ट्रक के आवश्यक अनुसंधान के लेल राजविराज भन्सार कार्यालय बेलही में बुझाओल गेल सशस्त्र प्रहरी जानकारी देलक अछि। गश्ती टोली के नेतृत्व करैत निरीक्षक तमांग ट्रक चालक के पूछताछ आ जांच केने में उक्त तेल आ ट्रक के नेपाली कागज पत्र आ बीजक नहि भेटल बाद नियंत्रण में लेल गेल जानकारी देने छनि। ट्रक चालक कोनो समय भारत तक कोनो समय बाट बिसरि कऽ नेपाल प्रवेश केने जानकारी करेने प्रहरी के कहब रहल अछि। प्रदेश में आर्थिक सुशासन कायम कर उद्देश्य के साथ मध्य प्रदेश सरकार करीब 1 वर्ष पहिने गठन केने प्रदेश जन लोकपाल आयोग काम विहीन भेल अछि। बीतल भादो 22 गते प्रदेश सरकार एहि आयोग के पदाधिकारी सब नियुक्त केलो पर अखन धरि ई आयोग एकोटा उजूरी ऊपर कोनो कार्यवाही कर नहि सकल अछि। आयोग में अखन धरि भ्रष्टाचार संबंधी करीब 1 दर्जन से बेसी उजूरी पड़ल अछि, मुदा अखन धरि एकोटा उजूरी ऊपर कोनो कार्यवाही होब नहि सकल आयोग के अध्यक्ष राम सहाय राम यादव जानकारी देने छथि। आयोग के एन बनलो पर एहि के कार्यान्वयन कर आवश्यक नियमावली नहि बनला से भ्रष्टाचार संबंधी एकोटा मुद्दा देख नहि सकल अध्यक्ष यादव जानकारी देने छनि। अन्य प्रदेश में नहि भेलो पर मध्य प्रदेश सरकार पहिल बेर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्राकृतिक प्रदेश जनलोकपाल आयोग गठन केने अछि। आयोग के एन में आयोग के कार्यवाही के लेल आवश्यक नियमावली प्रदेश सरकार बनाब उल्लेख रहल, मुदा मध्य सरकार अपना सँ करीब 1 वर्ष पहिने गठन केने प्रदेश जन लोकपाल आयोग के नियमावली नहि बनेने बाद आयोग काम विहीन बनल अछि। प्रदेश सरकार बीतल जेठ में सार्वजनिक केने आगामी आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम में प्रदेश जन लोकपाल के नियमावली बनेने कहैत उल्लेख रहल अछि। आयोग में कर्मचारी के व्यापक अभाव रहल जिक्र करैत अध्यक्ष यादव कहलनि, कर्मचारी व्यवस्थापन के लेल सरकार के बेर बेर लिखित तथा मौखिक रूप में आग्रह केने, मुदा अखन धरि कार्यालय प्रमुख बाहेक दरबंदी के लेल एकोटा कर्मचारी नहि आयल। लेखापाल सेहो अन्य मंत्रालय के रहल थप जिम्मेवारी में मात्र आयोग में कहबी काल केओ आबि रहल कोनो उजूरी ऊपर काम अखन आगा नहि बढ़ल। नियमावली चाही आ वएह अखन धरि नहि बनल अछि, हिनकर कहब रहल छल। आयोग के में आयोग के अध्यक्ष के उच्च अदालत के मुख्य न्यायाधीश आ सदस्य सबके उच्च अदालत के न्यायाधीश सरह सुविधा सेहो तोकल गेल अछि। प्रधान सेनापति प्रभुराम शर्मा औपचारिक भ्रमण के लेल आइ शनि दिन लेबनान प्रस्थान केने छनि। द्वंद्वग्रस्त क्षेत्र में शांति स्थापनार्थ तैनात फौजी के हौसला बढ़ाबऽ तथा विभिन्न यूएन मिशन के विविध पक्ष आ भावी योजना के संबंध में जानकारी लेबऽ उद्देश्य के साथ शर्मा रक्षा सचिव सहित 7 सदस्यीय भ्रमण दल के नेतृत्व करैत लेबनान प्रस्थान केने छनि। हिनका त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में बलाधिकृत रथी बालकृष्ण कार्की विदाई केने छलनि। प्रधान सेनापति महारथी शर्मा लगायत के भ्रमण दल अषाढ़ 10 गते धरि संयुक्त राष्ट्र संघ के आह्वान में शांति स्थापनार्थ नेपाली शांति सैनिक सब तैनात लेबनान के यूनिफिल मिशन आ वह के बाद सीरिया के यूएनडी ऑफ मिशन के निरीक्षण भ्रमण करबाक जानकारी संगे लेल जाइत। भ्रमण के क्रम में प्रधान सेनापति शर्मा लेबनान, सीरिया, यूनिफॉल मिशन आ यूएनडी ऑफ में उच्च पदस्थ अधिकारी सब संग भेंट घाट करबाक कार्यक्रम समेत रहल अछि। हिनका आइ नेपाल के मनार्थ महावाणिज्य दूत तथा लेबनान के सरकारी अधिकारी सब स्वागत करता। वह के बाद लेबनानी सेना के एक टुकड़ी हिनका सम्मान में सम्मानगरत अर्पण करबाक कार्यक्रम रहल अछि। निजगण अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण के काज अविलंब शुरू करऽ पड़त कहैत सरकार वाला सब दबाव सृजना करैत आयल छनि। अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण करऽ लेल स्थान परिवर्तन करऽ अदालत के वह निर्णय प्रति असहमति जनबैत उक्त निर्णय अविलंब सच्याब सरोकार वाला जोरदार मांग करैत आयल छनि। विमानस्थल निर्माण करऽ मांग करैत सरोकार वाला अखन विरोध प्रदर्शन, कभी सड़क प्रदर्शन, सड़क में मानव सांगलो प्रदर्शन, राजमार्ग में रिले अनशन, प्रधानमंत्री लगायत विभिन्न दल के शीर्ष नेता सब संग भेंट घाट संगे निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के निर्माण संबंध में ज्ञापन पत्र बुझब लगायत के क्रियाकलाप जारी रखने अछि। साथ ही एखनो निरंतर विभिन्न दबावमूलक कार्यक्रम करैत आगा बढ़ब निजगढ़ सार्वजनिक सरोकार समिति के अध्यक्ष एक बहादुर श्रेष्ठ जानकारी देने छथि। मुल्लुक के संभावित स्थान में सर्वे क क हरेक दृष्टिकोण से निजगढ़ में विमानस्थल बनाव देशी विदेशी विज्ञ सहित के सर्वे टोली उपयुक्त रहल प्रतिवेदन बुझेने बाद लेट भेलो पर निजगढ़ में विमानस्थल निर्माण के प्रारंभिक चरण के काज होइत आयल छल। दुबई के राजकुमार शेख मोहम्मद मखदूम जुमाला मखदूम नेपाल आयल छनि। 3 दिने भ्रमण के लेल ओ आइ शनि दिन काठमांडू आयल छनि। राजकुमार मखदूम पूर्वांचल कैंसर अस्पताल में राखल गेल पेट के सिटी स्कैन उपकरण शुभारंभ करऽ लेल नेपाल आयल जानकारी देल गेल अछि। नेकपा एमाले के नेता टोप बहादुर रायमाझी अमेरिका के स्टेट पार्टनरशिप प्रोग्राम एसपीपी में नेपाल कोनो हालत में समझौता नहीं करे सरकार के सुझाव देने छनि। रिपोर्ट्स क्लब नेपाल शनि दिन काठमांडू में आयोजना केने साक्षात्कार में जिक्र करैत नेता रायमाझी अखन नेपाल के सब दल सब एसपीपी समझौता कर नहीं चाही पक्ष में ठाढ़ भेल जिक्र केलनि। नेता रायमाझी अखन एसपीपी संबंध में बाहर आयल समझौता के मस्यौदा नेपाल के हित में नहीं रहल जिक्र केलनि। आब देश के अखन दल आ एहि के नेतृत्वकर्ता सही दिशा में ल जाय पड़त रायमाझी जोड़ देने छनि। ओ आब दल सब राष्ट्रीयता के प्रश्न में खास क क विकास आ समृद्धि के पक्ष में सामाजिक न्याय आ सुशासन के क्षेत्र में एकमत हेनाइ जरूरी रहल धारणा रखने छथि। घाती खालका एजेन्डाहरू छन् भन्ने कुरा त यो सबै पार्टीहरू पछि हटेका छन् र यो चाहिँ पास गर्न हुँदैन भन्ने आम सहमति देखिन्छ। यो खुसीको कुरा हो। त्यसकारणले धेरै चर्चा नगरौँ भन्ने पनि छ कतिपय राजनीतिक पार्टीहरूको। अब यसमा अब सरकारले जो पछि हटिसक्यो यसलाई पास गर्ने पक्षमा छैन, सरकारको नेतृत्व गरेको पार्टी र सरकारको संलग्न पार्टीहरूले यसमा सहमति छैन भन्नेलाई किन। रायमाझी दल सबके आप एक दोसर पर कीचड़ नहीं फेंक क संगे विकास आ समृद्धि के एजेंडा में एकताबद्ध होइत आगा बढ़ लेल मांग केलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।